मैया है सुनियो हमर। चांदनी रिकॉर्डिंग स्टूडियो की, सरस्वती मैया की, चांदनी रिकॉर्डिंग स्टूडियो की। बस फाइनल कट चुका है, तो सबका कनी कनी खिला दियो ना आपने। चालू है, तो देख सकते हो पूजा अभी हो रहा है, आप लोग को तो दिखाई दिया है, देख सकते हो नीचे। बस उद्घाटन होगा और बहुत सारे सिंगर आए उससे मिलवाएंगे। आरती हो रहा है तो देख सकते हो, उसके बाद सीधा उद्घाटन होने वाला है। बस आरती होने के बाद सीधा उद्घाटन, उसके बाद मिलते हैं सीधा। माहौल बोले तो बहुत ही अच्छा हो चुका है, देख सकते हो धूप। आज का क्लाइमेट बोले तो बहुत ही अच्छा क्लाइमेट है। तो guys finally Chandni recording studio का उद्घाटन होने जा रहा है, तो देख सकते हो यहाँ पे रिबन कटेगा, ये स्टार्टिंग है, फिर उधर उधर ही है, तो फिर ये अभी इधर काट के उधर जाएंगे। तो Chandni recording studio finally open हो चुका है। तमोरिया हमारी जतेक व्यक्ति छथि, हमर सिंगर जय किशन जी, सिंगर संजीव सवरिया जी, चाहे बिलाल बसमिया जी, सब हमर अनुज छथि। और एहि अनुज सबके आशीर्वाद दै के लेल हम आयल छी। रखवारी रखवारी से चलि कऽ हम एलहुँ हेँ। जयशंकर बउआ हिनका बहुत आशीर्वाद छनि। और तमाम निजाम भाई छथि, कतऽ छथि यौ? सब तमाम म्यूजिक डायरेक्टर छथि, राहुल यादव जी सिंगर छथि, कैमरामैन धर्मेंद्र यादव छथि, सहयोग सिंगर देखै छियै जे एकदम संजय शर्मा जी, मुकेश राज जी, प्रोपराइटर हरिओम बिहारी जी, आ म्यूजिक डायरेक्टर छथि निजाम बाबू भैया सामने छथि। एकरा हिनका सबके नाम पर जोरदार ताली दियौ। हम एतऽ कृष्ण भगवान के हम बहुत बड़ा भक्त छी, हम कहि कऽ जा रहल छी जे कोनो धर्म होय, कोनो जाति होय, कोनो पाति होय, भगवान ईश्वर एक छै। और ईश्वर के आराधना के भेलैए सबटा काज। पंडित जी एलखिन, प्रणाम करै छियनि। और बौआ सबके खूब आशीर्वाद है, बौआ सब खूब तरक्की काम के आगू बढ़ि कऽ नीक से नीक काज कऽ कऽ बौआ सबके आशीर्वाद दऽ रहल छी हम। आ जय मिथिला के उद्घोषित करऽ के जतेक कहै छै भैया एक से एक मैथिली गीत के आगू बढ़ा कऽ, मैथिली रंगमंच के आगू बढ़ा कऽ, जय मिथिला के आगू बढ़ा कऽ और एकदम से आगू निकल जेबाक। जय श्री कृष्ण। एक बेर प्रभास भाई जी के लिए ताली सब बजा लियो जोर से, जोर से। अब उद्घाटन क्या, तो गाइस देख सकते हो फाइनली हो चुका है, इतना बता चुका है, तो अभी उद्घाटन करने वाला है, काटने वाला है। चांदनी रिकॉर्डिंग स्टूडियो की और एक बेर चांदनी रिकॉर्डिंग की जय, चांदनी रिकॉर्डिंग की जय। सबसे पहले सरस्वती मैया की, सरस्वती मैया की, नवयुवक समाज की। बाबा हो बाबा, धीरे धीरे ताली बजाओ ना। कपार में और एक बजाने के लिए अपने मनोरथ बाबा कोनो से कोन लागल अभियंता तेना ओझरायल प्राण बाबा अहि माया जाल में। बाबा हो बाबा ये लिखला कपार में, बाबा हो बाबा ये लिखला कपार में। साहब कतेक दुख हम संसार में, बाबा हो बाबा। या देवी सर्व ताली दियो हटाओ। शक्ति रूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः। सबसे पहले ई मिथिला के धरती माँ जानकी के नाम से प्रसिद्ध है। तो सबसे पहले माँ जानकी के नाम से जयकार बोलिए जनक नंदिनी जानकी जी। विष्णु बिहारी जी के चैनल के सब भाई जतेक हमर फेसबुक पर 5-7 हजार आदमी छी, जते भी मिथिला के आदमी छी, जते मिथिला मैथिल के आदमी छी और जे बाहर रहे छी, दिल्ली में रहे छी, एनसीआर में रहे छी, कतौ रहे छी, अहाँ सब सब्सक्राइब कऽ कऽ आई बौआ के आशीर्वादी के दऽ कऽ आगू निकल कऽ आ जोरदार ताली दऽ दियौ विष्णु जी के। तो गाइस फाइनली अभी स्टूडियो का उद्घाटन हो रहा है, तो देख सकते हो यहाँ पे काटने वाला है। हाँ काट सकते हैं, कोनो मंत्र पड़ता है बहुत अच्छा। सर्व मंगल मांगल्य शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये। कोना रहबै हे मैया हे सुनियो हमर विपतिया। जय जय। माँ हम ताली दो मीठी मीठी। कोना रहबै हे, हे कोना रहबै हे मैया। तो गाइस फाइनली उद्घाटन होने के बाद अभी छत के ऊपर आ चुके, रेस्ट ले रहा है सब और यहाँ पे केक कटने वाला है। यहाँ पर देख सकते हो बहुत सिंगर आए हैं, ये जो भी आप लोग देख रहे हो सब सिंगर, कलाकार, यूट्यूब का मालिक, स्टूडियो का मालिक सब यहाँ पे यही है। देख सकते हो इतने जने आए गाइस। मेरे को ही अच्छा लग रहा है, प्राउड मोमेंट, मेरे को ही प्राउड फील हो रहा है कि मेरे को बुलाया और इन लोग को साथ में बोले स्टूडियो का उद्घाटन का लेने के लिए। सब यहाँ पे जो भी आप इतने देख रहे हो ना, ये सब सिंगर ही है, कोई यूट्यूब का मालिक है, कोई राइटर है, कोई डायरेक्टर है, सब यहाँ पे। तो एक एक करके तो बताना मुश्किल है। जो आप लोग का अच्छा, जो आप अपने मानते हो कि ये मेरा फेवरेट है, तो कमेंट में बताइए कि इनका इंटरव्यू लेने के लिए, तो मैं जाके उनके पास इंटरव्यू लूँगा उनका। तो अभी केक कटिंग कटेंगे तो उसका वीडियो लेने वाला हूँ, एंजॉय कीजिए। देख सकते हो गाइस फाइनली केक आ चुका है, बस अभी कटने वाला है। तो मैं इस साइड आ इस साइड आ जाइए, आ जाऊंगा तो आप लोग को अच्छा व्यू आएगा। तो फिर बाद में देख सकते हो, इस साइड आ जाओ, सब देख सकते हो यही रहा चांदनी रिकॉर्डिंग स्टूडियो। गाइस देख सकते हो अभी ये लास्ट मोमेंट है केक कटने का। चांदनी रिकॉर्डिंग की, चांदनी रिकॉर्डिंग स्टूडियो की, सरस्वती मैया की, चांदनी रिकॉर्डिंग स्टूडियो की। बस फाइनल कट चुका है, तो सबका कनी कनी खिला दियो ना अपने। पहले भाई जी को खिलाओ। नहीं ना भाई अपने पापा ताली दियो। पहले इनका और बस मुंह पर साटू ना। वहाँ पे वीडियोग्राफी हो रहा है, अभी बंद कर। दादाजी का केक खिया रहल छै, बस करियो बस करियो बस करियो बस करियो। बाबा कह रहे हैं हम न जाम बाबू के जाम न जाम। Music director, music director, music director खा रहल छै। देखियो ना उ तो भूखा आबि गेल यो, भोकेश लेलक। और किशन भैया के ये रहल। अहाँ खाओ, ज्यादा खाओ, बहुत पतला भऽ गेल छियै। ठीक छै ना? हाँ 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 भैया आप अहाँ कैमरा दऽ दियौ ककरो। हमरा कटिया खिला देबै, नहियो खिलेबै तऽ चले वाला छै। बस आप दिए। कनिए लऽ लै छी। भैया के प्यार दुलार एहिना दैत रहबै चुस्की में। विष्णु भैया, विष्णु भैया जे कि हमार लाइव लऽ रहल छै। बस बहुत ज्यादा लोग आए, मेरे को अच्छा लगा, देख सकते हो। कैलाश हाय डायरेक्टर चांदनी रिकॉर्डिंग का डायरेक्टर, इनका इंटरव्यू लेंगे। Guys cameraman Chandni recording studio का। चलिए तो गाइस आप लोग को कंफ्यूजन होंगे कि चांदनी कौन है, तो देख सकते हो अभी अपने पास चांदनी भी आ चुके हैं। इनके नाम से स्टूडियो खुला है, चांदनी रिकॉर्डिंग स्टूडियो। हाँ अपन नाम कह दियो तो पहले केक खा लिया, नाम बता दियो कुछ। कोई बात नहीं, अखन केक से मुँह बाद में बता देते तो आइब का विष्णु भैया बात भैया। हाँ और जे कि आइ चांदनी रिकॉर्डिंग स्टूडियो का उद्घाटन या और हम सब उपस्थित छी, सब गोटे तऽ अहाँ सबके प्रणाम करै छी, प्यार दुलार दियो चांदनी रिकॉर्डिंग का जे बढ़े वो आगू। तो गाइस मैं एक हंसी या खुशी बता दूंगा, इन लोगों को नाश्ता मिलने के बाद खुशी हो गया। देख सकते हो बहुत ज़्यादा खुशी है, क्योंकि सबको होता है भाई नाश्ता मिलने के बाद सबको खुशी है। हम लोग भी बच्चे हैं, खुश होता है कि नाश्ता मिला मेरे को, क्या सही बोल रहा हूँ ना। तो सबको नाश्ता मिल चुका है, बहुत मेहनत किया भैया आर्यन भैया, बहुत मेहनत किया है। हाँ, तो अभी नाश्ता करने के बाद आप लोग के साथ मिलते हैं, तब तक के लिए।